ए, कखन तक नहीं दलके मार लार के खाए ला। रे कलुआ, हम नहीं रहियो गाँव। रे कलुआ, की भेला भैया? निकल घर से निकल। की भेला? आइ रो, आँय? तोहर मौगी बड़ बुझे वाला। मौगी? हाँ? की भऽ गेलो से हौ? अरे खाय ला नहीं देलको, हम देखिए अखनी खेत से आबिते छियै। खाय ला नहीं देलका? नहीं देलको खाय ला। ए, हम एलियै बाहर से, हमरा तुरंत दऽ देलकै खाय ला, तोरा नहीं देलका? अरे तू पूछी ना, 2 दिन से हमरा टनामनी करे हो, खाय ला किया नहीं दे हमरा टाइम से। कतऽ छियै ये? सिरावाली? बचा। कथी भेल? बड़ा की नीक। बात? कतौ भैया किया नहीं खाय ला देलियै या? किया हम ओकरा खाय ला देबै? पूछी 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 ना, अखनी मुंह पर कहलकौ ना। तो भाई तो ई काम नहीं करे छी जे अहाँ एकरा खाय ला नहीं देबै। किया देबै खाय ले? हीरो जकाँ ओनहर तोहर करने फिरे संसदी लागत ई करने फिरे बियाह शादी कर देते नहीं हेतै, लोक नगद देतै एकरा गऽ कऽ खाय ले। अरे कुछ करे नहीं करे, अरे पहले कमाई छले 2 रुपया, अभी काम छूट गेले नहीं करे, एहि के मतलब हमरा खाइयो ला नहीं देबै। नहीं देबै खाय ले, हम ओकरा नहीं देबै खाय ले। देखै छी, देखी कथी चढ़ बेर के बजौ। आइ रो, तू पहिने बियाह कऽ लेली तऽ हम बुड़बक भऽ गेलियै? बुड़बक नहीं भेला भैया, लेकिन ओकरा जे मन में चले चल दा, सही तऽ कहै छै, कोनो खराबी थोड़े कहै छै तोरा। देखी देखी, तू एहने बात बजै छी रे। अरे ऊ बजले तऽ बजले, तू किया बजला एहन बात रे? कोनो उम्र के हिसाब से भैया तोरो बहुत उम्र भऽ गेला, तू बियाह शादी कर ला। हमरे कनिया उ असगर घर के काम करत करत दूगो धिया पुता ओकर कपड़ा लत्ता खींचत खींचत टाइम पास भऽ जाय, टाइम नहीं देखी बचे। देखी देखी, कपड़ा लत्ता से गप, 4 दिन से, 4 दिन से हमर तऽ धोती लुंगी सब रखल छै, आ तोहर वाला खींच देलको, हमर नहीं खींचलको। किया नहीं खींचलको से पूछी। किनी खींच दैती तऽ नहीं भेल। किया हम खींच देबै? हम किया खींच देबै ओकर कपड़ा? हम किया खींचबै? बियाह कर देतै नहीं हेतै तहन? देखी हरदम हमरा बियाह के पीछा किया पड़ल रहै छै? अरे 2 पाइ अखनी कमा नहीं रहल छियै, कतौ काम लगतै, रोजगार मिलतै तब ने जाके बियाह करबै। देखा भैया, उ बात हम बुझ सकै छी, लेकिन हमर कनिया नहीं बुझे है ना। आब तोहर उम्र भेला, तू बाबू से कह के बियाह करवा ला तू अपन, बुझला? बाबूए फैसला करतो। रुक। बोला। बाबू, बोला। बाबू, अखनी 2 पाइ कमाए नहीं लगली तू कि बाबू बफे छी? बाबू, अरे कतऽ की गेलौ? भेल? अरे की भेल रौ? देखा देखा, ई छौड़ा आ ई मौगी दुनूटा मिल के हमरा तते अथी करे ह से अच्छा। नहीं पूछ। अरे की भेल करवा? अरे समझाबै छी किया ने तू रे? एम्हर आबै न हो, एम्हर आब, तोरे ठाढ़ हुआ। देखो तू ही कह। हमरा घर में दूगो, एगो बेटा एगो बेटी छै हमर। अच्छा। हमर कनिया। अच्छा, हमर अच्छा। कपड़ा भरि दिन घर के खाना बनौनाइ, कपड़ा लत्ता खींचनाइ, बौआ के स्कूल तैयार कऽ के भेजनाइ, वएह में टाइम पूरा भऽ जाइ छै, भरि दिन बीत जाइ छै। आ भैया के कपड़ा कहै छै हमरा कनिया दिया, ई किया नहि खींचै छै? ओकरा टाइम पर छै तबे ने खींचतै हमर ओकर कपड़ा। हाँ, सही बात छै की। आ से ई मानै लए तैयार नहि। बूढ़ भऽ गेलै तऽ दाढ़ियो पकै छै, पकै छै कि नहि पकै छै? बियाह ई किया नहि करै छौ? अच्छा देखी, नहि बुझलिही। हौ तऽ बियाह के कऽ देतै? तू नहि करबह? एहि साल के लव मैरिज करे के छौक लगल रहे तऽ कऽ लेलकै, हमहूँ एहने कलू। तऽ रे भाई तोरा दम हो तऽ अरे तोरा दुनू भाई किया लड़ै छै? अगर हमर गप सुन ना। तू ई किया कहै छौ लव मैरिज? अकरो पावर है तऽ कह लव मैरिज कऽ लेतै, सार के मुँहे तऽ कढ़ा के गेल। आब जानि के तऽ देखी, तू छोट छी, आब तू दलदल में फंसि गेली, आ ओहिमे से तऽ निकलबी तू अपने बाप से तऽ पुछली ने। ओहिना करू हमहूँ। आ ते नहीं करते, वो जेठको कर दी, वो करता है। तऽ नहि करतै तऽ कहि दह हमरा कन्या के कोनो काम नहि करतै, करो एको काम नहि करतै हमर कन्या। आ फेर कन्या जे नहीं करतो काम तऽ के तोहर बाप अंगना बढ़ारतो? बाप बाहर से ओकरा से बहरेबै, ऊ बाहर से नहीं कमाई तऽ कथी बाहर से नहीं। अच्छा हे, तू चुप कर, तू चुप, तू चुप। हमर तू आधा चुप। ए, अपने मेरे फाड़ देता। हमरा दुनू बाबू के दुनू प्राणी रह नहीं देत घर में। किया चुप भऽ जेबै? किया चुप भऽ जेबै? देखी देखी देखी, हे, चुप छुएबो अरे, करबो। अरे, अपना देखी भंसिया के सैत ले, सैत ले। अहाँ शांत रहो। किया सैत लेतै? किया देखी, सैत देखी। लेतै? अरे, रुकू, अहाँ शांत रहो, पहले हमरा बात कर दिए बुझलियै? जोर दे कुछ फाट मार दिए, फाट दिए, भीड़ मतलब भीड़ कर दिया तो कतऽ से भीड़ कर दिया अखन? देखी देखी, छुए बोलो रे। अन्ना तू किया जेठ भाग जेना करी, तोरा शरम नहीं छौ? आबो ने तू, ने आबो ने। तोरा शरम है छौ आ ने ओकरा शरम है छौ। हो तऽ एहिमे शरम के की बात है? एम्हर आबो तो हो। अभी तोरा 1 रुपया के जे जरूरी पड़े छ तऽ ककरा से पाइ मांगे छ? हमरा से। रोबै रोबै तऽ भिनसर से कोदारि पर गेलियो खेत में हो। अच्छा अच्छा, दुनू भाई लड़ाई झंझट नहीं कर, बुझली कि ना? भिनसर से कोदारि पार लियो हम साल पाइ नहि, ई काम नहि भेला। ओहिसे कोनो फरक नहि पड़े। अरे चुप भऽ जा। घरमे पाइ कमा कऽ हम लाबै छियै तऽ हमर चीज चलतै। दुनू भाई चुप, बुझली कि ना? लड़ाई झंझट नहीं कर। तोरा बियाह भेल छै, ओकरा नहीं भेल छै। हमरा 10 कट्ठा खेत ये, 2 गो बेटा छै। अगर किसी दुनू भाई लड़ाई कर लेली ताहि दुआरे कहलियौ जे 5 कट्ठा खेत तोहूँ बेच बेच लेबी, 5 कट्ठा ओकरो बिक जेतै। हम तऽ बेच लेबै। बेच, देखी देखी। देखियौ ने, ई सार लफुआ कहियो सुधरे तऽ बाप भाय ना। अहू सार के हिस्सा हम बेच लेबै। अच्छा हे, बेचै कि नहीं? फाड़ देबो। हे देखिए देखिए बौआ, एकरा समझा ले तू। किया? कथी समझाइए? तू बाते एहन बाजि रहल छ, नमहर भाई भगा के बेच लेबै, लफुआ गिरी तक बात। रे सार, तऽ हम अपन हिस्सा बेचबै कि तोहर हिस्सा बेचबै? ओहिसे की फरक पड़े? नाम तऽ बिकते बाप के। बाप रे बाप। नाम बिकते के तोहर नाम बिकात कर। अच्छा हाँ हाँ, बुआ दूर गोरे चुप, हमरा एहि गाम में तोरा तो बेइज्जती करके छोड़ देला। हम ने ई हम एते भारी मुँह पुरुष छियै, हमर नाम चलैया पिपराही में, आ तोरा में शरम नहीं छौ? शरम एक रत्ती के सार कतबो के शरम नहीं होइ छै ओकरा, एको रत्ती के नहि। रे सार, तो हम अपना पैर पर ठाढ़ हेबै तब जाके बियाह करबै कि सार तोरे जकाँ उड़ा लिअ? तऽ खुट्टा लगा के ठाढ़ कऽ दियौ कि ठाढ़ हेबी जल्दी? पहिले बूढ़ भऽ जेबी तब ठाढ़ हेबी। कमेबी पाइ 2 रुपया तब ने फुरेतौ। जेबै कमाइ ले आब। हम तऽ कमे रहै, हम तऽ हे, तू कने हटि के गप कर, तू हटि के कने गप कर। बाबू राज बीज तऽ तू बेच ले छै, हमर इज्जत बेचल हँ तू। कोनो खराब बात थोड़े कहै छै, सहिए तऽ कहै छै। बड़ भाई भाई के बड़ भाई भऽ के कुमार है। रे सार, तू मोगी के पाट ले छी, मोगी के हमरा बियाह कर देतो, तोरा देखा दो। जो सार मोगिया बा। अच्छा। चलो बाबू, छोड़ दे। आ, छोड़ दे, चलो। छोड़ दे। हाँ, जो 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 जे करे को तू कऽ लिया। बाप बेटा मिल के बुझाइए कि हम सब राजा बन जेतै, राजा। चलिए, चलू ये, चलू ये, चलू तऽ अपना घर। भाई एको काम आई के बाद नहीं करे, बुझलिए ना? अहाँ देखली ना है कमाई पे ऐश करे है, ऐश करे। बताओ। कोन फुटाउ? बताओ तऽ कते बजै छै। केना केना करे है? साला हम कमा के 2 रुपया जोड़ के लाबै छी आ ई भरि पेट खा लेला, पूरा काम टंडेली केने रहल, लफुआ छोड़ा जेना घूमैत रह। हाँ तऽ अहीं के हम ओकर कपड़ा तऽ केना खींच देबै आ केना देबै ओकरा खाइ ले? नहि। फुटल हमरा चीज नहि कर देबै हम। एक नंबर काम के लिए, एक नंबर काम के लिए। आइ के बाद ओकर एको चीज करबो नहि करबै। झगड़ा भऽ गेलै ने, आइ के बाद नहि करै। हाँ, नहि करबै, हम कुछो नहि करबै। चलू, चलू घर जल्दी से।